मुँह दतमनि लेबै यौ? हँ, हमहूँ दतमनि लेबै। है दतमनि तऽ मुँह नहि, हमहूँ गाँव एला से दतमनि से मुँह। केहन तोरू पातर से ई सब अहाँके तऽ मोटगर दिअ ने, जेकर कुच्ची बढ़िया। है मारे, अहाँके बरस करऽ चाहत ने जादे। नहि, कुच्ची हमरा करत कोनो तऽ कोनो बात नहि, दिअ ने। लिअ। हम करै छियै। अयो। हँ, कहू ने। तऽ ई बाँस अहीं के है? नहि यौ, बाँस अपन कहाँ के। जे तोड़ै छी तऽ बाँस वाला मारबो करत? नहि, बाँस वाला किया मारतियौ? है तऽ दोसर के बाँस में तोड़बै तऽ मारत नहि? है मार के, एखन तक के नहि छै बाँस। सबटा बाँस जे छै से हमरा खेते मे छै, ओ अपने खेत छै ने। तऽ अहाँके अपन बाँस के बेटी नहि है? नहि। किया बाँस नहि लगेलियै तऽ कहाँ से रहतै? एयो, तऽ अहाँके बियाह दान हैत, धिया पुता हैत, ओकर मूड़न उपनयन करबै, ओहू में बाँस जरूरी होइ छै। घर में कोनो भी काज हेतै, ओहिमे बाँस जरूरी होइ छै। चाहे वहाँके श्राद्ध हुए, सुख हुए, किछो मरनी हरनी हुए, सबमे बाँस की। बाँस किया नहि रोपने? जते जमीन है तऽ बाँस किया नहि रोपने छी अहाँ? अरे नहि लगेलियै, की कहै छी, लगेलियै एक बेर। बुझलियै, आ लगा कऽ गेलियै। पिनकी देलकै ओहिमे सँ। कहींटा के पिनकियो दऽ देलकै। 25 22 दिन, 25 दिन के बाद पानि तानि पटेलियै कंटिन्यू, पिनकी देलकै। ताहि के बाद जे छै से पानि पटा के गेल रहियै, के ने के सारे ले कि बांस के हिला देलकै अहाँके। ई काज अहाँके केओ दियादे के नहि है? हँ, जे केलक हम नहि देखलियै, तऽ की दियाद कहू कि गौवा कहू कि के दोसर कहू, के, दोसर के लोक के कोन मतलब छै अहाँके ओहि बाँस सार लगबै? के जे छै से जहिया पकड़ा जायत ने, ओहि दिन तऽ वएह बांस के हम चचरी बना दैतियै तुरत्ते। आ बबूर रोपने छी कि ना? नहि, बबूर नहि, अथी रोपने छै। कहाँ? की कहै छै ओ कांटा वाला जे एगो होइया, जाहिमे देहे में पूरा कांटा रहै छै, सिम्मर। सिमर रोपने छी? हँ, सिम्मर लगेने छी पूरा, जे केओ जामुन? गाछी मे नहि जाय। जामुन? हँ, जामुन अइ। कठ जामुन लगै छी? अरे महाराज, कहि अहूँ मतलब अथी लेबऽ लगलहुँ अहाँ आब, मजा लेबऽ। पूछऽ लगलहुँ है कि भाई काल्हि के डेट में रोपने छी कि नहि रोपने छी, से पूछ। जामुन आ कठजामुन कथी होइ छै? कठजामुन करै छी।